कनिया, ए कनिया। हाँ बाबूजी। अरे बड़ जोर भूख लागल छ, किछु खाय ला जा ना। रोटी भए गेलै बाबूजी, तरकारी बाकी छै रहू। हैं, अखन तक रोटियो नहि भेल छ? बाबू। हाँ। आइ रोटी तरकारी ने नहीं। आइ आम चूड़ा चलते। आम अरे बड़ो। हाँ, बरस दिना फल छियै। हाँ हाँ। मरवा की जीवा। अरे अपने गाछक छौ रे? अपन गाछ तऽ सबटा बनरे गेलै, मजरे में झड़ि जाइ छै। अच्छा। कहलियै बरस दिना फल छियै। हाँ। बाप माय तऽ देवता पिता रहै छै। हाँ हाँ। कनिया कहलियै बाबू का आम आ चूड़ा आ दियौ खाय ला। हाँ, जल जल्दी लाओ, बड़ जोर भूख लागल छौ बौआ रे। भने आम कते दिन से मोन होइ छल जे सुनो आम ना। हाँ। आम चूड़ा खा कऽ हाँ। आ पूर्वा में जाके सुति रही हो। अच्छा दलान में। हाँ। अच्छा जाइ छै, जाइ। हम आबै छी। हाँ। आबै छी हम। हाँ। चलिए अहाँ जाउ, हम बाबूजी के पिया देबनि। हाँ, कने। बढ़िया से खिया। हाँ, हेतै, हेतै। एहिठाम बैस रहू। एतऽ नीचाँ बैस। बूढ़ भेलै देखै अच्छा। छियै, आम आलू खेतै तऽ हाड़ मजबूत हेतै और 10 साल जीतै तऽ अपने आर कने नीक हेतै। हाँ, ताहि दुआरे हाँ, केयर करब अहाँ बढ़िया जाउ, से। हम पिया देब। जाउ। लावा लावा। अरे बाप रे बाप, लावा। हाँ, अय आम चूड़ा कते दिन से सेहनता लागल छै। ए जे छौड़ा आम आनिते तऽ आम चूड़ा खैतो। बुढ़बा खेतै आम आ चूड़ा। एकर नीक जकाँ दहक ऊपर से किया फेंकै छह गई? ए आम आ चूड़ा दहक। बुढ़बा के मुछा आम चूड़ा खाइ कऽ। लावा कने आम के नीक जकाँ धो दिहक, बुझला ने? बाजार के आम छै, दवाई तवाई देल रहै छै। लावा। बुढ़बा के मुछा आम चूड़ा खाइ कऽ, आम आ चूड़ा खा ए? तऽ कहै छै। अरे बा, आम दहक ना। हमर सियान लके हम खेबै। ए? हम थोड़ी देब खाइ ला। अरे बा, अये आम तऽ बड़ मीठ छै ये। अरे तऽ हमरो दहक ना खाइ ला। हमर सियान लके हम खेबै की? अरे बा, ए तऽ तोहर सैह छ तऽ हमरो तऽ बेटे छै ना। ए हमरा नहि देबहक आम? बड़ मीठ छै ये। तऽ बड़ मीठ छै तऽ हमरा दे ने खाइ ला। ई सुखले चूड़ा दऽ देलकै, कहतै ई सुखले चूड़ा खेबै हम। अहाँ चूड़ा खाउ, हम आम खाइ छी। हम चूड़ा खइयै, सुखले चूड़ा, आ गरा में फंसि जेतै तब तऽ हम मरिए जेबै। नहि मरबै, खाउ। तऽ छौड़ा तऽ आम हमरा ला देलकै ने। हैया लिअ खाउ, दै छी हम, खाउ। अरे बा। लिअ। अरे बौआ, छोड़ो चलि गेलै। अरे बा, नहि देबह खाइ लए? हैं, ई सबटा हम तो ही खेबह? हम ही खेबै, अहाँ चूड़ा खाउ ना, माँ के चूड़ा देने छी। ए ये, ई हम सुखल चूड़ा खाओ आ तो जे छै से ई सबटा आम तो खेबह? हमर सियान लगे तऽ हम नहि खेबै, के खेबै? ई सुखले चूड़ा केना कऽ खेबै? हैया लिअ बाबूजी, खाउ। हैं? खाउ, आम खाउ। बड़ नीक छै, बड़ मीठ छै, बड़ स्वादगर छै। अरे तऽ खा ले होइ छै। खाइ छियै केहन दिन आबि गेल रे बाबा। बुढ़िया रहै छलै, कते प्रेमसँ आम चूड़ा दै छलै गायल रे। अब बेटा आनलकै आम जे बाबू तोरा ला आम आनि देलिया, गम गम करै छै आम। एहि सबटा मोगिया खेने जाइ छै, करे सुखल चूड़ा खेबै, एहि सुखल चूड़ा। अहाँ सुखले चूड़ा खाउ, हम आम खाइ छी। हम जवान जवान छी, अखन नहि खेबै तऽ कहिया खेबै? आब अहाँ बूढ़ पुरान छी, नहि खाउ। नहीं नहीं, कोना आब बताइ रामलाल। अरे बाप रे बाप, एहन एहन बेजती से तऽ नीक छल जे कतौ मरि जैतौ, कोनो देश दुनिया में चलि जैतौ, भीख मांगि कऽ खैतौ, लेकिन एहि पुतहु के हाथे हाथे बेजती नहि होइतौ रे बाप। बाबू। बाबू की भेल? खा ए, खाइ छ आम चूड़ा? हाँ, खा रहल छै, देखै छियै। अच्छा खा, बढ़िया बात छै। अहाँ देखो कते नीक से सेवा करै छै कनिया हमर जे छै ने, बाप रे, साक्षात सरस्वती। अरे ए कथी भेला? बाबू आर खेबै आम? और छै? अरे अरे, हमरा कतऽ आम भेटत काल्हि रे? आई के दी छै आम के? सबटा कचेर कचेर के फेंक देना छ। हैं? ए धोए के नहीं देने रहिए सब कुछ कर के देलिए देखू त लग में तऽ खाय नहीं ज्यादा खेला बाबू और खेबै आम हैया राख देने छी और एकटा हैया अगे सब बुझै छियौ तोरा हम सब बुझै छियौ कथी बुझाय छौ देखू त और बूढ़ होइ छै आदमी का तब कहै छै जे कन्हा पर लिए तैयो भए लड़ैत चलाबऽ तैयो भए आम आ चूड़ा एहन पवित्र नाश्ता एहन भोजन होइ छै तऽ आब कथी ले छिछिया जाओ हे पहिने ने कथी करी जाओ अरे बात तू नहीं बुझ रहल छी हमर की दुख छौ से की भेलौ की कह न अरे अरे सुखले चूड़ा दए देलकौ आ सबटा आम तऽ इएह खा गेलै रे तब कथी तक देखा हे परमात्मा देखा लग में आम राखल छै चूड़ा राखल छै तब कहै छै सुखले दए देलकै हे लग में बैठे के बारे बौआरो नहि बुझै छी तू रौ अरे ओ सुखले चूड़ा हमरा दए देलकौ आमो तऽ देना छै देखै छै ई काटि कऽ फेकने छै सोहि कऽ अरे बारे बौआ तो नहि बुझै छी रौ हमरा आम चूड़ा दए देलकौ एहिठाम बैस कऽ ई कनिया अपने आम सोहि सोहि कऽ खा लेलकौ सबटा नहीं ये नहीं खेले छी भूखा आ तो जे जखन ओ से आवाज देलही रह हाँ। कि बात से फेंक देलकौ बौआ रे अरे बाप रे ओए। नहीं ये अरे बौआ अरे अरे बुढ़ारी में दुनू आई कम अरे हो नहीं देखाई दिया रे बाप हम झूठ अरे नहीं रा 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 नाटक नहीं कर बेसी तोरा आ, अब की नाटक रह ये एथा देखू अहाँ अच्छा रह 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 कथी रह नाटक गे फूल कुमरी रह बाबू हम झूठ नहीं कहै छी बाबू अरे अरे तू अपन हाथ देखा दे आ देखी ना आ देखी ए, आम जे रहिते तऽ चूड़ा में गाड़ि कऽ सानि कऽ खेने रहितियै ने। अच्छा ए तू अपन हाथ देखा था दूध के दूध आ पानि के ए आ देखी देखी हाथ देखा। आ देखी तो बाप रे बाप तब कहै छै माता पिता जे छै से बेटा के लागी झूठ नहि बजै छै आँय गे ए देखी देखी अरे बाप अरे बाप ए मारी नहीं अरे बाबा अरे बाबा मार ले ले बाबा बाबा रे ले मारी ले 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 छोटे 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 ए छोटे रे बाबा रे छोटे रे मेरे बड़ा दिना फल करिए बाबू का खिया दिए आई अपने खा जे ए, बाप जनम बाप जनम ए, बाप जनम आगे जन्म मर जे तो पुलिस आते तोरो जेल भऽ जेतौ जेल भऽ जेतौ तोरा समझा बुझा दही बाबू ये बाबू गलती में अगले माफ कर दिया गलती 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 है गलती छोटे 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 बाप रे बाप उठा उठा तब कहै छै कि जे ए बा बाबू रे बुझा दे किछु नहि कही जकरा कोइक से जन्मल रहै छै तकरे दर्द रहै छै बाप रे बाप ई तऽ बड़का नहर कए देलकै गो बाप ई बुढ़वा दस दिना बजते हमर इज्जत कतऽ रहत गे कुला कुमारी मन बजार कित चलो आम चूड़ा बौआ आनि देलकै रामलाल अरे अरे एहन गलती कर ले, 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 ले। अरे हो नहीं नहीं मारी तू हट ना। नहीं तू तू समझा बुझा दे अरे की करबी अरे अब तऽ बियाह कहि लेने छी ना कहुना समझा बुझा दही ये नीक नो जकाँ ये नो गलती भए गेल ये आब नहि करब यौ नहि आउ एतऽ बैठो एतऽ बैठो एतऽ बैठो ना ना, हम ए बुढ़ारी अवस्थामे जते सेवा बर्दाश्त करै छै माय बापके तते बेटा बेटीके जे छै से फल होइ छै देखी सीखी करी गई अखनी जे ई आम आ चूड़ा खेतियै एकर आत्मा जुड़ेतियै हाँ हमर अहाँ के नाम ई जावा तनिक जीतिए जुग जुग नाम लेती आशीर्वाद दे दिया आइए अपना अपना आम के लिए या बुढ़वा कथी फैरो फैरो दिन सा नहीं नहीं गलती भए गेल नहीं मारी नहीं मारी अब तो जे भऽ गेलै भऽ गेलै दे ए सोए के दे सो आम सो नहीं नहीं, हम सोहि लै छियै हम अपने से सोहि लै छी जा कनिया जा घर घर जा हाँ कने नीक जकाँ बुझा समझा दे बरो कनिया तोरे एकरा झाड़ि देबै हमर खो जते खेबऽ तते खो अइया आम रखल छै रखल छौ ने हँ खो बाप रे बाप अरे मालदार छौ मालदह छियै तब ने कहलियै हमरा बाबूके हड्डी मजबूत हेतै बाप रे बाप कोन हरा शंखनी क्या कऽ आनि देलही एहिमे घुसि दै छियै। खो, जेना के मन होइ छै तेना के खो। बाप रे बाप, भूखसँ हाड़ पाजल बैसल जाइ छै। ले ले मुँह मे कऽ ले। आइ देखी ने, सबटा छिलका खा खा कऽ हमरा छिपा लग फेकने छलहुँ बाबरू। आहा भगवान, एकरे कहै छै पूजन। बौआ, माता पिता पूजन एकरे कहै छै। खो बौआ, खो। काल्हि नहि आबिया? ना ना एबे, खो। एहि साल जे छै ने आम, जाबा आम के सीजन रहते ताबा ना ना एबे, खो तू। आ हमरा तो अपना हाथ खुआ दिया बाबरू। हाँ खिएबै। दर्शक महानुभाव लोकनि, माय बाप का बुढ़ारी अवस्था में जब अपना हाथ से भोजन कराबै छै, उ आनंद, उ प्रेम दोसरे प्रकार के क्रिएट होइ छै। ताहि दुआरे से अपने सबके विनम्र अनुरोध यऽ, अपना तऽ अपन हाथ जुत रहैया, खाइते पीते रहै छी, लेकिन नया नया चीज, समय के चीज बुढ़ियारी अवस्था में, बुढ़ेस काल में माय बाप के खुआबियौ, उ माय बाप दिल से दुआ दै छै। माय बाप अगर दिल से दुआ दे देला, 7 जन्म तक अहाँके जिंदगी प्रफुल्लित रहत, अहाँके जिंदगी में खुशहालिए खुशहाली रहत। ताहि दुआरे से माता पिता के पूजन भगवान के पूजन छी। धन्यवाद। कते कते नीक विचार छै रौ बौआ रौ। एहि लेल तऽ हमरा सब ठाम कहै छियै जे बेटा होय तऽ रामलाल जकाँ। आइ बुढ़वा ना जा, कल पर गोड़ हाथ धोइ लिअ, जा। नहि, हम उठा लै छियै रौ। नहीं, तू नहीं उठबा, जा। आहा, जुग जुग दिअ रौ। आइ उठा। आह, अखन नहि बुझा समझा दे मारिए तारिए नहि बाबरू, हम हाथ धोने अबै छियौ। ए अखड़ा, ए हनुमान गुर, हनुमान गुर, हनुमान गुर, बुझली? हाँ बुझि गेलियै, आब नहि करब ओना। कहियो जीवन में कहियो नहि, आब गलती भए गेल। मानबै तऽ दिल से मानबै ने? हाँ मानबै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, एते दिन अपने सबके सेवा कलियै, अपने सब नाम, अपने सब जे छै हमर चेहरा नहि चिन्है छै। बहुत सारे चैनल सब हमर फोटो दए दैया, हमर नाम लिख दैया, तेहनो तेहनो वीडियो सबके अपने सब लाइक आ सब्सक्राइब करै छियै। कमतीमे अपने सब हमरा तऽ बहुत दिनसँ चिन्है छियै ने यौ। तऽ लोग जे ठकबाजी कए रहल छै नाम दए कऽ, फोटो दए कऽ, कमतीमे ओकरो बाइकआउट करियौ अपने सब, और यूट्यूब पर अपने सब सेहो खबरदारी करियौ, निवेदन करियौ, अपने सफाया भए जेतै। और एकटा बात, वीडियोमे कनिया रहै छै, माय रहै छै, जेनाकि रामलालके कनिया कहि कऽ, रामलालके माय कहि कऽ वीडियो सबमे जे लिख दै छै, हमर माय तऽ घर पर छै, हमर कनिया घर पर छै, लेकिन अदर अदर चैनल सब जे छै एहन प्रकारके गलत फायदा जे उठाबै छै हमर नाम दए कऽ, फोटो दए कऽ, ई सब गलत छै ने। एकरा तऽ बहिष्कार करनाइ बहुत जरूरी छै। अगर केओ एहन प्रकारके ठकबाजी करैए, ठकके काम करैए, तऽ ओकरा सजा अपने सब दियौ। अपने सब महान छी, अपने सब जज छी। ताहि दुआरेसँ ई हमर विनती छी, रामलालके माय, रामलालके फोटो अगर एहन प्रकारसँ वीडियो पर लिख कऽ अगर प्रसारण करिए, ओकरा बाइकआउट करू, ओकरा जे सीधा चेतावनी दए दियौ। हम इएह करब, हम इएह बात कहब, अपने सबसँ रिक्वेस्ट, अपने सबसँ निवेदन। आ नहि हम गलत बाजै छी तऽ अपने सब कहू, हम तकरो स्वीकारै लए तैयार छी। ककरो डुप्लीकेट दुनियामे नहि होना चाही, जे छै यथार्थ होना चाही। धन्यवाद।